सरुआर जाइ छी। बहुत दिन के बाद जे है अपन सरुआरे जा रहली हँ। मंगला हमर सारू के बेटा आय सालियो है दशमी देवी भेंट मला करे छै कहे लए कऽ बहुत दिन के बाद, कियाकि टाइम नहि भेटै छलै, टाइम नहि मिलै छलै का। ओनाहिते खेतमे गहूँम पसरल छल कऽ, न थ्रेसरिंग भेल छलै गहूँमके, न गहूँमके कटनी भेल छलै। आब सबटा जे है गहूँम कटवा कऽ थ्रेसरिंग करवा कऽ आ गोरहा चिप जते छलै कऽ बाहरमे रखल सबके घर ढुकबा देलियै। आब फ्री भेलहुँ हन तऽ जाइ छी आब सरुआरे, कम से कम 10 दिन बैस कऽ ओतऽ पर खेबै हन नीक नीक दालि भात तरकारी तरुआ बुझुआ। ओहिके बाद जे है दही माछ मछली। एह जखने जाइ छियै तऽ कहाँके धरै है कहाँके उसारै है, बड़ नीकसँ खिबै पिबै है बहुत दिन। हँ तब ने हम क्षमा छै के संगे कऽ रहल छी। अरे पागल कहेला ना रे लोगवा, पागल कहेला ना कि हम तऽ नैहर के रसीली रे लोगवा, पागल कहेला ना कि हम तऽ नैहर के रसीली रे लोगवा, पागल कहेला ना। हाँ हाँ हम पगला छी का, पगला छी तब ने जे लट लट कऽ रहली। हाँ जाइ छी सरुआ रे ओतै पर खायब। कऽ कहलियै बिया लए राखबै गहूँम, से आ गहूँम भए गेलै जेना जीर धनिया एखो ने काम करैए। ई बिया लए नहि रहतै, खा लेबै एकरा, नहि हेतै तऽ आधा बेच कऽ डीमगर बिया लए लए लेबै। ई बिया खेतमे कऽ देबै, खेत मार खाइ छै। जाइ छियै एकरा सटाके ढेरिया लै छियै, डराममे कऽ ढारबै, सुखि गेलै आ दोसर बड़ा सब उझलबै, सभटा ढेरियाबै छियै। कोनो से मेघ एतै भीज जेतै, राइ छिया उठि जेतै, उपजला दहिल भए जायत। एहन छौड़ीके कहियो कहियो मन पड़ि जाइ छोटकी बहिनके। बहुत दिन भए गेलै ई गहूँम तहूम सैत लै छै आ ओकरा अङ्गना तऽ हम नहिए जाइ छियै, हम जेठ छियै। जेबै ओकरा पोखरि महारपर बैठबै, भेँट करबै। छौड़ीके बहुत दिन भए गेलै। गोर लगै छियनि, गोर लगै छियनि कह दैया गे। एगो बा एगो आइ मन पड़लौ तोरा गे दैया, अगे दैया, अगे तोरो मन एगो याद करके दैया ये छोटा की बहिना हमर या केना के मन पड़लौ यार तोरा गे। गे सरिया साली बुझाइ हमरा साली के जेना बुझाइ बेटी एलै हन तेनाहिते बुझाइ कानि रहलै हन, लेकिन हम तऽ जीजा लगबै हिनकर, जीजा लगबै। ये साली ये साली तोरा लए साड़ी बोलो सेटे कीन के राखने छै गे दैया। ये साली ये साली भैया ना के तू बजै छै, हम तऽ जेठ बहिन हेबो ने तोरा, आ तू के साली साली हमरा कहै छी। दैया गे धिया पुता तऽ होइवला तोरा नहि छलौ तऽ कहिया एतेटा पेट भए गेलौ कि बेमारी भए गेलौ पानि दऽ दऽ। ये साली ये साली जूता पिन्हना छै गे हमर बहिन की ये हमरा जे है चर्बी मोट भऽ गेल हन पेट के, चर्बी मोट भए गेलो दागा। दिन राति अरबा चाउर के भात खाइ छी ताहि दुआरे चर्बी हमरा मोट भऽ गेल हन। एहिठिना धान उसनै छलियै, केना लए गेला 2 बोरा आय उसना चाउर। बुझियौ खैता उसना चाउर। हैं उसना चाउर हम अपने उसनै छियै, सुखबै छियै, कुटबै छियै। साली जी हमरा नहि चिन्हलियै? आय नहि चिन्ह ई तऽ हमर जीजाजी। अहाँके जीजाजी छी हम, ढोरहाइपुर वाला। चिन्ह गेलू जीजाजी। एना सुनू तऽ आब कहियौ। कहियो एहन ठकना हमरा मेजमान कहियो ठकना रहियै यौ? नहि नहि एहन ठका नहि ठकने रही, लेकिन ठकि लेलहुँ हम तऽ ना। कहलियै बहिन छै, हम घाय बड़ा कानऽ लगलू बहुत दिन पर आयल सोहदर बहिन। बुझियौ बुझियौ आय कते खुश भऽ गेलियै जीजाजी। चलू अंगना पानि तानि दै छी। आ साड़ी कथी लए लगा लेलियै? साड़ी एहि दुआरे पेन्हलियै से अहाँके पता यऽ? नहि मेजमान नहि छै जीजाजी, कथी लए पिन्हलियै? कते सोच में छै। गेला छमिनिया बौ आहा। जीजाजी काने छै तऽ हमरो सोदर बहिन के याद आबै छै। गे गे बा के गेला हमरा छोड़ गेला आ हम रारा बन के बौआ छिछियाई छी का गे सहोदरी बौ आहा। नहि कानू जीजाजी। जिंदा रहै छल अहाँके बहिन। हाँ। तऽ हमरा कहियो दिक्कत नहि होइ छल। ई हमरे बहिन के साड़ी छियै, नहि फेकलियै डालियै ना। नहि, ओ कहलकै कि स्वामीजी हाँ। हम तऽ जा रहली हन दुनिया से है ना, लेकिन हमर सोहाग के साड़ी बचा कऽ राखब। हमर जेनाहिते हम पेरै छली ओढ़ै छली सिंघार पेटार करै छली हमर तेनाहिते यहाँ करब, हमर सोहाग के बचा कऽ राखब। ताहि दुआरे जीजाजी। देखै छियै का हमर बहिन चौपुत चौपुत के साड़ी हाँ, हाँ। रखने रहे, एकोटा साड़ी। ओकर सब साड़ी हम पेरै छियै का बुझलियै, खाली चूड़ी भूलि गेलियै हम। बोलियौ धरफड़ धरफड़ में चूड़ी भूलि गेलियै। देखै छियै जीजाजी, लिपस्टिक काजर देखी, सब चीज केने छियै का सिंघार पेटार। जीजाजी ओते चिंता नहि करू। जे बहू के साथ में आत्मा के शांति भेटत। आ नहियो हमरा बहिन के साड़ी पहिन के एलियै और साड़ी देखलियै, हम कहलियै हमरे बहिन छै, हमरा पर एकदम आत्मा भटकैया, छाती फाटैया। नहि कानू, नहि कानू, काने तऽ हमरा चाही, काने के हमरा चाही। हमरो जीजाजी सोदर बहिन छलै ने, कथी लए एहन दशा कए लेलियै। चलू घर चलू जीजाजी, खाना खायब आराम करब। चलू हम छियै ने, अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँके बहिन रहै छल तऽ हम जे है साँझे खा पी कऽ आ केबाड़ी लगा लै छली। हम बुझली तऽ कहै छलियै हमरा जीजाजीके बड़ दुख पड़लै। अब अकेले ओछानि पर बैस कऽ मच्छर मारैत रहै छी आ कोनो धोथिया नहि पूछैया। हमहूँ जे की हाल जेबै समाचार जीजाजी, है? असकरुआ लोक छै, दूटा धिया पुता माल जाल बकरी बर्रू, आब घर दुआर छोड़ि कऽ हम कतऽ जेबै कहू? अहीं चलि आयब कहियो कहियो। चलू भूखले छी के नाश्ता चलू बना पहिने कऽ खाना खाउ पहिने। मम्मी गे, तू कतऽ के तैयारी कर रहल छी? देखी तऽ कतऽ के तैयारी करै छी, तोरा कथी, तू खइहे पिए। ओ हमहूँ जेबो तोरा संगे। अरे तू कैला जेबी, देखै छी कतेक रौदा है। हाँ, हम नहीं जाइए नहीं गे, हमरा रौदा लगतै तऽ तोरा रौदा नहीं लगतू। अरे हम जल्दी जेबै आ जल्दी अबै, तू सब बीमार ए पड़ि जाइ छी। हमहूँ जेबो। देख देख रे, देखी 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 रे, तू कैला बाप तैयार रे होइ छी? बाप, आँय? हम कते सुंदर लगै छियै गे। हाँ, मम्मी बड़ सुंदर छी, बड़ सुंदर छै तू। जाइ छियौ मेला आगे देखे। मम्मी। हाँ। ठोरंगा कते तू लगेने छै बता तऽ। हाँ? एगो पप्पा छेबे केलौ तऽ केरा ठोरंगा लगबै छी? अरे हमर सिंहार है तऽ हम करबै ने। ओ। आँय? बता छै जेहो मन सेहो बोलैत रहै छी। हमहूँ जेबो तोरा सने नानी गाँव। हाँ। नानी यहाँ नहि जाइ छै रे, राजनगर जाइ छै नौलखा मंदिर में, तोरा मन्नत छियौ मांगने। हाँ तऽ हमहूँ भगवान के पूजा करबै की गोर लागबै? नहि तोरा लऽ जेतौ, तोरा मूड़न होतौ ने। आ, हमहूँ जेबो, हमहूँ जेबो, रे काकीबा, हमहूँ जेबो। देख देख केना हमहूँ कर जेबो। रे, स्थिर रह ना। अपने के रे, देख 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 केना कर लगलै। जेबो नानी गाँव। केहन भऽ गेलै से ना जाने। कहाँ एकर बाप चल गेलै सनकल से नहि पता हमरा। ए, हमहूँ भुका जेबो। भुका के रख दैत रहैया। ए मम्मी, तोरा हम नहीं हैरान करबो, हम नहीं कुछो खेबो तो। हाँ? अच्छा जो बाप के बचा के लागा, कहाँ चलि गेलो कहाँ नहीं सी। हाँ, पप्पा के बोलबै लए जेबै आ तू चलि जेबी तऽ? नहीं जेबो, पप्पो जतो तोहर जो। नहीं जेबी? नहीं जेबो जो। अब बुझ रहे कि तू चलि जेबी तऽ घर में। हाँ कहू ना। तैयार भऽ गेलियै? हाँ भऽ गेलै तैयारी। देखियौ तऽ चलू ना। चलू चलू, हम कुर्ता पहिर लै छी। ओ हमहूँ जेबै, देखै छौ हमहूँ पेंट पिन्ह लेलियै, देखो बढ़िया पेंट। अरे तू कतऽ जेबही? जहाँ जाइ छै तू घर तहाँ पर रह। साथ घर के ले देखभाल जाइ छै। के करतै, ओकर बाई के करतै? हम नहीं करे वाला छियै घर के रखभाल, हम जेबा तोरा सने घूमै ले। देखी, की देखी, गे देखी। मम्मी? सिखा देलियै ने एकरा। एकरा कथी सिखा दे, हम तऽ एकरा से अपने परेशान रहै छी। जब कहीं तैयार होइ छै जाय लागी जाय लागी कऽ दै ऐ, छै। कतौ नहि जाके तू ओतऽ बैठ चुपचाप। अच्छा कपड़ा तू पहिर। नहीं लाजबो ना हमरा, हम उजे देखी देखी उजे, देखी देखी ए, तो एकरा तू- लगा ले चाहिए रे रे देखी बा रे, उतार ना रे, उतार ना, लऽ जेबो लऽ जेबो रे पर फुटा रे, उतार ना। लाजमी ना। करेंट लागि जेतै, तार झूलै छै। लाजमी ना। रे तार झूलै छै, लाने आयल है। गे my गे my, ये चल। देखियौ केना करै छै। बाप रे रे, रे, साला। उतार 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 ना रे, उतार ना। आ, ला ले जेबै। गे my गे, के होलै ये? के एलै my, के एलै? बैठू जी। हमर नानी, हमर नानी एल, हमर नानी एल, हमर नानी एल। करै छै काम। झोरा में लाके बिस्कुट ले, हमर नानी एल, हमर नानी एल, हमर नानी एल, नानी एल, नानी एल। हमर नानी एले ना, हमर नानी एले। My गोर हम नानी गांव जाएंगे, नानी हमार। My गे, my गे, my गे, my गे। गे बेटी, गे बेटी, गे my, गे my, गे बेटी, गे बेटी, गे my, गे my, गे तोरी याद नहीं आवे चलो गे। गे सहोदरी बेटी। अहाँ के my के आवाज लग गेल की गला बजल, मोटा आवाज लगे मर्दाना नहीं। गे my, याद नहीं आवे चलो हमर। गे my, गे my, नहीं कान के गे my, अब तू हियां रही है तू। My नहीं, यहाँ के मसिया ससुर छी। अरे तोरी गे my, गे my. मौसा, तू लाज कन कोने होई? हम हमरा बहू के भर पजा के धोखे कोने लगला? अरे पति त भगले पति। बहु तोर पदियल कब तब ना हम पदियल। कोना कथी लगै छी मौसा? ई के कोन वेशभूषा, मौगी वाला साड़ी पहन के आयल छै? मौसी मरि गेलौ ने मंगला, ते दिन तक मती भरंट भए गेल छै, लिपस्टिक देखी ने एना। लाल साड़ी तोर मौसी के निशानी। मौसी के हमी जे जनरी अखन तक बचा के रखने छी। नहीं डाल के नहीं भेल। तऽ मौसी मरि गेलै, तोरा साथे डाहि दी तहन सहरा में धोइत हन। नहीं। मौसी नहीं ना कहल ई बात, उ कहलकै कि हमर सोहाग के निशानी लाल साड़ी के बचा के राखब। कैला? कतौ कुटमारे यहाँ जायब तऽ ई लाल साड़ी पहिर के जायब, साथ में 16 श्रृंगार कऽ के जायब। देखै देखै छी छी लिपस्टिक केहन छै, काजल केहन छै से। देखै छी कथी ई लग तोहर मौसी के निशानी है। ई सब जे कऽ के रहै छियै, साड़ी पहिर के आइए कतौ जाइ मौसा छियै। तऽ ई सब कलखिन तऽ ठीक है, साड़ी पेन्हलखिन, सिंगार पेटार कलखिन तो तऽ ठीक अपने है। कहली आ हमरा दे भूल दे। गेलखिन आइ जे भरि पाजा पकड़ के कान लगल कि तोही ने पकड़ली पहिने। तऽ बदला भेलै। देखी देखी। अहाँ कनबै तऽ हम लागल लागल कानब नहि आँय? तो कहला हमरा तऽ बुझल कि माय है तऽ इहो तऽ कहते कि हम माय नहि छी, मौसा छी। पहिले कहल तऽ कौन पहिले मौसा छी? कहाँ कहलकै ये? देखियौ, गाना के बीच में जे काटि देबै, तुकबंदी नहि मिलैत रहै है। देखै तऽ छी। यहाँ कोई लगे तऽ हमहूँ तुकबंदी मिला के कोने अच्छा लगलियै। बोला, कथी ले एलन साड़ी पहन अरे के? की भेलै बेटी? की बात? भेलै ने बौआ, कहलियै कि आब 10 दिन एतऽ पर हम रहबौ। देखी देखी। 10 दिन? हाँ, नहि फुर्सत मिलै छल। गहूम सब कटवा के घर कऽ देलियै, गोरहा गोइठा छलै ओहो सब घर कऽ देलियै, आब निचाइत भऽ गेली हन। आब 10 दिन बैठ के तोरा दुआरि पर हम खेबौ। तऽ सुनथिन ना, कोटा हिनका उठलै ना, उठा के ले अथिन आ बैठ के खैथिन बना के। कोटा? हाँ। कोटा वाला चाउर नहि, कोटा वाला चाउर नहि। हमर कनिया ओना के बात छै, ओकरा दुख पड़लै, हमर बहिन मरि गेलै तऽ हम ओकरा 6 महीना नहि राखि सकै छियै? केना 6 राखि महीना सकै के छियै? 6 साल तू रखही, कोई दिक्कत नहीं छै, बुझली? लेकिन अखन हम सब दुनू प्राणी दोसर जगह जाइ छियै। मौसा। हाँ। जा तू, अखन चलि जा तू, बाद में अइहा हमरा घर, चल। हे, तू बड़ चालू छा, तू बड़ चालू छा का आँय? देखै छियै। रे, हमर साली जी रहै है ना, हम ओकर संगे रहबै। हम सब जाइ छियै ने, अपनी रहथिन। कतऽ जाइ छ तोरा आरके? देखिए तऽ नहिरा साली जाइ जी, छियै। देखियौ, अहाँके पुतहु के देख लियौ आँय, जेना बुझाइ हम एलै तऽ फोकस भऽ गेलै। अरे से फोकस भऽ बात गेलै। नहीं है, तोर मुंह पेट के कोनो गारंटी नहीं रहै है, जखनी मन है तखनी तू छोड़ दै छह, ने खेनाइ के ठीक ठिकाना, हगनाइ है के ठीक है ठिकाना। कहै छै माय। हाँ। अपना बौआ के कछुआ के जे मूड़न भेलै तऽ यलै मौसा तऽ कते छेर छेर भरलै सब न तोहरी सब रहै के कनिया जते कर नहि कुटुम सब बुझै। घिना गेल रहै। जाहि दिन से हमर बहिन मरि गेलै ने, एकर सब चीजे नर्वस। जेनाहिते पानी पियै छियै, गुलगुला के फेंक लै छी का, हाँ। तेनाहिते पेट में जे अन्न खेबै तऽ गुलगुला के फेंकबै कि नहि फेंकबै आँय? तें दुआरे पिछाड़ी सब फेंकै छै फुचुका मारि कऽ। तऽ अच्छा, फेंकथिन ठीक है। जते फेंके के फेंकथिन आ हिसाब करथिन। हाँ, चल हमसब कछुआ, थोड़ी ने चल, रहब। तब कहै छै करथिन कोनो अपन बात। चल, हम सब जाइ छियै नौलखा रे मंदिर। हाँ, जाओ जाओ जाओ, घर छोड़ के बाहर चलि जाओ। बाप रे बाप, साली जी, देखलियै जीजाजी? हमरा चलते बुझाइ भागल हन। हाँ। आँय? आइ काल्हि बेटा पुतहु ककर के होइ छै? हम कहलियै सारू ओतऽ जाइ छी का आँय? अच्छा, जीजा। सरुआनि बढ़िया जकाँ बना के खुआत अहाँ पियात। टेंशन नहि लिअ, हम छियै ने, जा दियौ ने। ठीक है, बनाओ। आ जे बनाओ। खेबै पीबै से हम देब। 9 तरुआ 6 भुजुआ जल्दी बनाओ। हाँ, चलू आ घर चलू, बैठू। बाप रे बाप, बाप रे रे, कते खा लेली रे, बाप रे। ए, कहाँ हागू हम, कहाँ हागू? ई, हाँ, आते पर दै छी का, आते दै छी। ई, आ, हाँ, ई, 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 बाप रे, आ, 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 बाप रे बाप। ठीके कहलक, ठीक ले, ठीके कहलक हमर साढ़ू के बेटा जे तोरा गाड़ हगे मुते के ठो ठेकाना नहीं रहे। आइ आइ देख, खाना खेलिए आ हगबास तो तुरते लग गेल, तुरते हगबास लग गेल। आ आ ई, बुझियौ साले, कहलिए भरुआ नहीं खुआओ करेला के। आ से 3 टा खिया देलकै। आइ आइ अखनी हमरा पिछाड़ी से आवाज आ रहल हन, जेना माल जाल भोक रहे तेना। नहीं पचल, नहीं पचल। खेली लेकिन नहीं पचल। बाप रे बाप रे, हेग लेलियै, आब हेग लेलियै। आहि रे तोरी बहिनी, बुझियौ कोइ देख लेतै तऽ कहतै जे मौसे हेग देलक हन। नहीं कोई देखैया। ए बाप रे बा, नुका रहै छी, नुका रहै छी। हँ, नहि तऽ हमर सालियो जे देखतै तऽ हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ देत। हँ, आ ओ मंगला हमर साढ़ूके बेटा, ताहि दुआरे झड़ा तऽ फिर देलियै हम दोहरिए पर, ओ कोठीके सामनेमे। की करू की नहि से नहि जानि। नुका रहै छी का, कोन पता लगतै, केकरो नहि पता लगतै। मजा एलो घूमे में ना? बाप रे बाप, तू आइसक्रीम खेलही, गुपचुप खेलही ना? ए बाबा, पप्पा, देखो तो गुपचुप खेला था, पेट के फूल गेल। ना खाला तो चल जा। आइसक्रीम रहे ते गो खाना ना के लिए। ए, बाप रे बाप, खाए में मजा आबा आइसक्रीम, की कहिया। बुझाए चलि गेलै मुँह। हाँ। ने चलि गेलै जानू, कोई नहीं। घर कते शांति लगै है कन। उहे बाप रे ना, बाप। आ माइयो जानू छोड़े गेल है। छोड़, हटा, भने चलि गेलै। हाँ। ले चल गेला ने हो बुढ़वा, चल गेला। चलो, अपना सब आराम करै छी, थाकल छी। ये ना ये थैक माइक। आराम करै छी, बाप रे। सुत जब तक। अरे चल रे छाड़ा। चलू, आ नहीं ये। आबै छियो, आबै छियो। अरो तोरी माय के, आ कथी पारले के तोरी बहिनी के के है ए पुटु पुट। अरो तोरी बहिनी के, आ देख त बाबा दादी करी बना के खा गेला घरे, आ हमरा ले एको रोटी नहीं रखलक। तोरी बहिनी के, कते कठगर करी है, मन तऽ करे पूरा खा जाओ। बाप रे बाप, गई गई, कते मीठगर लगे है करी। तोरी आ, ए, बाप रे बाप, बुढ़िया के नीक नहीं हेतै आ ने बुढ़वा के नीक हेतै। करी असगरे असगरे खा गेला हमरा। की भेलो? कथी ले भन भनाइ छी? दादी के हाँ? बताओ, आम कढ़ी खेलियो, बढ़िया करी आगे। कढ़ी के बनेने रहे जे खेल। हाँ हाँ, अंठा दे बात आगे। नहीं बनेने रहियै कढ़ी। कहलियो तू कढ़ी खा लेलियै, हमरा एको बेर नहीं कहली। हाँ। मर हाथ में की लगल छौ रे? देखी ने कढ़ी, आ देखी। एगो देखे मगा। ले, चाट ले, चाट ले। चट ले, देखी गई गई, बाप रे बाप। भाव कै छै गौ? अरे कढ़ी एगो बाबू गौ। आ, बाप रे बाप, ले दादी, तू खा ले, तू खा ले कनी, तू खा ले। बाप रे बाप। अरे कढ़ी नहीं बनेना छलियै, महकै छै भरि के भाव केली है। गई माय गई, लागै छै कि नून पीचा रसून दए के प्याज दए के। केना हेक देना छै ओहि ठेके कोठी पर, ढार ढारे आ देना छै गौ। महकै छै गू छियै रे बाजार खादुआ। चल कल पर चल। बाप रे बाप। रे, कथी खा लेली, उल्टी होए लगला रे? अरे कहाँ चले गुपचुप आके? अभी नहीं खेला था आइसक्रीम खा, गुपचुप खा, समोसा खा, देखे खा के उल्टी कर दे रे। सा चल कल पर। गैस बन गेलो रे। गाछ रे बनले। अगो हमरो गौ केना। बाप रे बाप। जा जा बा, देखी ना बुढ़िया के। हमरो साइड दलका बैठ के महकै छै हमरा बाप रे पर। बा, ये कता से गुह लगा लेली के बदबू करे। रे बाप। एक जना रे के कढ़ी बनेलकै के हम। बाप रे बा, के कोठी पर चढ़ के हेग देलकै? के है देखे? ई कोन डकहा काटी के, कोन धिया पुता कोठी पर चढ़ के हेग देलकै? घर त माइये छले, माइये कहि न त हक देन छले। नहीं देखलियै हम, भाग भाग कोठी। ओ रे, तू हगली रे? ओ, अब तो तोरा संगे में रहिया ना। करै छलै कढ़ी बनेलकै झोरी बन। बाप रे बाप। के सैया डाही बेटवा डाही के बेटा बेटी सब आके कोठी पर चढ़ के हेग देलकै हन? केकरा लखवा धरके टुड़की धरके? अरे मंगला हम बाप रे बाप। मोह रे। सब एकरे काज होते, एकरे काज होते, ये हगनी होते। बाप कालुआ आयो, हम रिया तोरा संगे घुमे ले गेल रहियै। गाड़ दिया बहन हन के। ओकरा नीक नहि हेतै, ओकर बेटा मर जेतै से मर जेतै। कढ़ी मार मार के खाइ छै, हमरा नहि देलक कढ़ी। देखी देखी देखी, बे गई, हाय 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 हाय, मौसा। तू कहाँ भागल जाइ छ मौसा? आइ। तू कहाँ भागल जाइ छ? आइ। मौसा है, एना कलम होराइ छथिन। आ चोर के तरह किया भागै छ? बाप रे बाप! की भेलो रे, की भेलो? गई मैं ओ बाबा एक दने चाहो। हां, एकरा भय के लागल है। बौआ, हम नहि हगलियौ हन। तोहर मरलैया मौसी क्रिया। नहि हगल ह? हां। नहि। त हम गारि पड़िए है के। हगला गारि जे पड़ी। हगने त तकरा पेट में कछबी भ जेतै, कारल भ जेतै, पेंदुदुर भ जेतै, पेटझड़ी पकड़ लेतै, बाबा सिर उखड़ जेतै। बस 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 बस। भका नार खुलि जाओ, बैर मुँह चढ़ा। अते गाड़ी नहीं पढ़ी, अते गाड़ी नहीं पढ़ी, नहीं तो आत्मा के शांति नहीं पहुँचते। किया, मरल आदमी हेक देलकै जे? हाँ। हाँ। तोहर मौसी हमरा देह पर आयल छलै, वएह हेक देलकै हन। बाप रे। देखा। मौसी कहीं ऊपर से आके नीचा में हेक जेतै, ऊपर से आके हगतै, ऊपर से आके खेल खेलाइ छा, खेल खेलाइ छा हो। हां, बुढ़िया ऊपर चल गेलै, मरि गेलै, त उ नीचा में के हेक देतै? हां। से तऽ सहिए कहै छी कि आत्मा थोड़े हो गई है। तोरा कहै पहिले छलै कहने नहि रही। रखेला। हां। तकरा बड शौक छलैया कि रहतै कल हमरा। आँय? तऽ जइयो बस साफ करियो। आ सहिए तू कहलही, हम जे खाना पीना खाइ छी तऽ नहि पचै है। त कैला खाइ छ? पाच नहीं धरैया। तोहर जे माय धाइ धाइ के 3 टा जे है करेला के भरुआ खुआ देलकै, बुझले, तखने से पेट जे हरमल गोल करे लगल। कहियो कहियो बुढ़िया के आप साफ कर। है, ई साफ करते, साफ कर। अतया कहे के देलियै। साफ कर। जा जा। कोठी पर केना चढ़ के हेक देलह? कोठी पर केना चढ़ल? अरे, कोठी पर नहीं चढ़लियै। हमरा चढ़ैया एना कऽ के जे हगलियै ना, जे फुचुक्का मारलकै, जे कोठी पर छिटै के चलि गेल। बाप रे बाप! हाँ। साफ करा, साफ करा, साफ करा बढ़िया। जीजाजी, आनि दै छी, हम सफा कए दियौ। हम है केना तू साफ- बढ़िया साफ करही, तू ही ना काली चाह रखे ले। हे, अहाँके हम जीजा छी, अहाँ हमर साली छी, के पोछि दियौ, पोछि दियौ। हाँ। अहिला रहलियै यहाँ, ई की हमरा मुँह काटल तोरा कए लेलकै, भरि कऽ लगेलकै? आँय? जे हगल कैसे पोसते अपन जाने। रे, पोखरी में जाकर नहा लेब। पोखरी में हाँ दिन से नहीं जावे हम। जीजा तीजा हम नहीं राखबै। ई कोन दशा घिना के उल्टी है, ओहि पर हेक देलियै। आ हमहूँ तऽ अखन अखने हमे छलू तऽ कहै छै हमरा पोछू, आ हम जे नहीं रहतू तऽ हमर उ बहिन, हमर बेटा, उ पुतोह हमरा से फेकाबैत ने। हम तऽ अपने अखनी हगले गाड़ी छी। जाओ हम घर भैया के, जाओ पोखरि में जाओ। तऽ जाइ छियै पोखरी, लेकिन अहाँ साफ कऽ दियौ, साफ कऽ दियौ। खसुआ नहीं तऽ बाप रे! आइ दिन से जे हमरा दुआरि पर खर्रा बढ़े लगा जाट बौआ में।